4 लाख रुपया छोट मोट रकम नहीं ना है। छोट मोट रकम रहितै, 10 हजार 20 हजार रहितै तऽ दऽ सकै छलियै। 4 लाख कनि बेसी रकम छै, अहाँ के नहि बुझा रहल है? अहाँके ई नहि बुझा रहल है जे पाइयो तीर के ईमानदार आदमी नहि भेटै छै? कतेक ईमानदारीसँ आ स्वच्छ भावनासँ हमरा अहाँके ओ सेवा करैए, एको रत्ती स्वार्थ देखै छी ओकरामे? ओ बात तऽ ठीके छै। सधौतै केना, एतऽ छै ने प्रॉब्लम। कहै छी केना सधतै? ओ हमरा अहाँके सेवा करिते है, ओकर हस्बैंडो किछु ने किछु काज धंधा करिते है, दुनू प्राणी मिल कऽ सधा देतै। की विचार? हम एकटा बात कहू? देखियौ, काज करै छै, बढ़िआँ बात छै, नीको छै, बात व्यवहारमे नीक है, अहाँसँ मेलो जोल है बढ़िआँ, जे अहाँ कहै छी से कऽ दैए, एतऽ तक लए ठीक है। मुदा ई पाइके लफड़ामे हमरा विचारसँ अहाँ नहि पड़ू। पाइ जे होइ छै ने, से मानि लिअ हमरा अहाँके धन सम्पत्ति भेलै, ओहिना नहि धन होइ छै। ओ गरीब छै तऽ ओहिना नहि छै, किछु कारण हेतै ने। हमरा अहाँमे सम्पत्ति लक्ष्मी है, ओहूमे कारण है ने। अब एहिना बँटैत घुरबै तब तऽ काल्हिके दिनमे भेलै। अब अहाँ हमर बाते नहि बुझब तऽ हम अहाँके कथी कहू रे? हमरा अहाँके बड़ सम्पत्ति है तऽ हम ओहने थोड़ी ने कहलियै फेंक दिएला, मंगनीए दऽ दिएला। सेबो तऽ करैए, आँय केनका तऽ नहि सम्हारैए। हम रहै छी बीमार, हम रहै छी पड़ल, आ पूरे घरके सब चीज रेख देख करैए। एकटा पाइ कौड़ी से लऽ कऽ कुछ सर सामान एनी ओनी हेरफेर कलकी? अब ठीक छै, अब अहाँ कहि रहल छी तऽ अब अहाँके बातो कटनाइ हमरा कनि मुश्किल भऽ रहल है। हेतै, ठीके है। एना करू, बजाउ तऽ। बजाइए? हँ, बजाउ तऽ, हल्ला करियौ ने। सोनी, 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 सोनी! अइली। पाइ जे मांगै छह, तब छोट मोट रकम तऽ है नहि, केना के सधेबह? सधा देबै मालिक। आ हम अहाँ ने काम करिते छियै आ हमर घरोवला कमतै ने तऽ अहाँके हम देबै, सहि जेतै मालिक। मगर हमरा केनो के घर बचा दू मालिक, केनो के बचा दू। हमसब केना रहब, केना राखब धिया पुता ये? ठीके छै, हम तोरा दऽ दै छियौ 4 लाख रुपैआ, लेकिन याद रहै, पैसा हमर वापस आबि जाइके चाही। होती मालिक। ठीके छै, चलो चलो, दऽ दै छी। कहले देखू ने, जे कर्जा नहि लेने छलियै ताहिके कागज हम फरवा देला, मुँह पर दुनू के मारि के चलि एली, देखियौ। अरे भाई, केना? ये ई केना कहै छियै, उ मालिक घरे हम नहि काम करै छियै, मलिकान घरे, तऽ ओकरा ने काम करै छै, ओकरा माया लगलै ने तऽ हमरा देलकै 4 लाख रुपैआ। अरे बाप रे, यहाँ कते बढ़िया काम कर दिली हैं। घर वाली होय चाहे तो ये हन। हमरा तऽ अहाँ पर बाप रे पूरा एकदम कथी कहू, कथी कहू, कथी कहू से हमरा समझे नहीं आ रहल है। मतलब अहाँ हमरा लेल लक्ष्मी छी एकदम से। जे कर्जा ओते हमरा माथ पे भारी भऽ गेल छलै, ओकरा एक मिनटमे अहाँ सधा देली, खत्म कर देली। आइ तऽ एकदम मतलब एते खुश छी कि हमरा मन कर रहल है कि पार्टी करिए। जाइ छी, मांस लऽ के आबै छी, दारू लेबै, दारू पीबै आ खूब एन्जॉय करबै। अहाँ यही रहू, हम आबै छी। ई रोड के बनेलकै है? बराबर रहे पड़लै ने, चले में दिक्कत होइ छै। हम जीतबो ने नेता में तऽ एहि रोड के खोदवा के आ फेर से बढ़िया बनेबै। दादाजी। बाहर आओ। कथी भेलै? आँय एम्हर आओ। कथी? आइए बैस। फिर पी के गया है? बैसो ना। कहलियो कथी? हाँ। अहाँ अपना मालिक से जाके कहो। हाँ। कि 3 लाख रुपया देते। 3 लाख। 3 लाख? हाँ, हम अब रिक्शा किनबै, नया रिक्शा, आ रिक्शा चलेबै, आ रिक्शा चला चला के ओकर 3 लाख रुपया ओकरा मुँह पर मार देबै। तुरंते एक 4 लाख रुपया लेने छी, अभी तक ले सधेबे नहीं केलिए, आ उ 3 लाख फिर केना कोन मुंह से मंगिए? ओहि रिक्शा से सब पैसा सध जेतै सब। हम नहीं जा मांगू। तू नहीं मांगबे? नहीं, हम नहीं मांगब अभी ते लिए। पहले उ सधा दू तब उ मांग दे। तू नहीं मांगबे? नहीं हम मांगब, पहले के पैसा सधाई तब मांगबे। पहले के पैसा कथी से सधाइए? कमा के सधाइए। कथी से? काटा से कमा के सधाइए। रिक्शा रहते तो रिक्शा चला के सधेबे कि एना केना सधा देबै? ई तो दू गोड़ चल के सधा देते। हमरा समझ नहीं आवे है। कोन मुंह से मांगी? लाज नहीं लगती हमरा से कहू त पहिनका पैसा देनी नहीं छिए। एक बेर पूछे छी, पैसा मांगबे कि नहीं मांगबे वो मालिक से अपना? हम नहीं मांगे पैसा उसा। तो नहीं मांगबे? नहीं मांगबे? हाँ मांगबे कि नहीं मांगबे? हम नहीं मांगे। नहीं मांगबे? नहीं हम मांगे पैसा। नहीं मांगबे? हाँ। नहीं मांगबे तो जो ही मालिक के घर रही भाग। हमरा पैसा चाहिए, पैसा लेके अबे तो घर में ही है, नहीं रही पैसा तो जो बात उमरे रही। हमरा रिक्शा किने के है तो किने के है। भाग जल्दी भाग। एहन ओहन पूछने छे हमरा के, तू कथी तोर बाप दे तो पैसा मांग के जा ना। अब बैठ के पेट पूजा किया जाएगा। हाँ मेहनत से कमाता है, मेहनत कर खाता है, तू मुंह ताकता है। कोई गम नहीं है, अब तुम्हारे मालिक से कम नहीं है। आप काम कर रहे, वो मालिक के घर नहीं जाना है। तो काम नहीं करबे तो केना होते से कहू त? काम नहीं होते तो कथी होते? कुछो नहीं होते। तो कर्जा सधा दे ना। क्या कर कर्जा? मालिक के मिल कान के लेने छी से 4 लाख रुपया। हम कहाँ लेने छी? हाँ लेने छी, हाँ जानो। हम वो मालिक को नहीं जानता है। तो हम जाए छी काम करे लागी मिलकान घरे मालिक घरे। नहीं बुझाता है हाँ? अभी थोड़े देर पहले जो ट्रेलर दिखाए थे, सिनेमा दिखाए का बोल रहे हैं मालिक के घर नहीं जाने का, काम नहीं करने का। तो काम नहीं करबी तो केना होते छौ कहू ना? अब जेना होते तेना होते। तो ओकर कर्जा सधा दियो, नहीं तो हम जाए छी तब नहीं अथी करबी तो हम कतऽ से सधाई से कहू ना? अब मालिक जानते कुछ नहीं जानते। मालिक कभी के मालिक बनता है, अपन कमाता है, अपन खाता है, मेहनत करता है। तो हम जाए छी मालिक के घरे। मालिक के घर जाएगा, मालिक के घर जाएगा, मालिक के घर जाएगा। हैं? पति का बात नहीं मानेगा, मालिक के बात मानेगा। हैं? तुझे नहीं बुझाया, नहीं बुझाया। मालिक के घर जाएगा, मालिक के घर जाएगा, मालिक के घर जाएगा। हैं? मालिक का लिख ले। समझती नहीं है। मालिक के घर, मालिक के घर, मालिक के घर जाएगा। हैं? मेरा बात नहीं मानेगा, मालिक के बात मानेगा। और रोएगा। रे भाग। भाग। पीठ देखा के जाइ छी, मुँह देखाबो कभी नहि अब अहाँके। कथी करू से नहि जाय, घरे सब बेलगाइए देलक। जाइ छी मालिक घरे, आ मालिक नहि रह देती ने तऽ ई जर किने लेलियै, इहे खा के मरि जेबै। हाँ नहीं नहीं, जाओ ओहिठामन मुंसिफ होते, हम मुंसिफ से भेंट लिया तो काज कऽ देतो, हम कहि देने छियै। ए दीदी, कथी भेलो सोनी? रख। बाज न, कथी भेलो? ए दीदी, हमर घर वाला बड़ मार मारलक। देख छी सब तो झोटा पकड़ के ली बिरी के आ छाती पर बैठ के। कैला? कह लगी मारलक दीदी। कथी काल के हम रिक्शा किनब से लागत हुआ 3 लाख रुपया मांग के, तो हम कल नहीं लेबे, जे 4 लाख पहले सधा दियो आ तब अनबै। तो कल के नहीं हम सधाबे बोलू, तोर बाप दे तो हम लेने छी बोलू से कहै छै। पागल ही आदमी। पागले है कि पागले है, कनका मन का छोट मोट पागल है, सिर्फ पागल नहीं रहते एकरा एना मारते। नहीं नहीं, 4 लाख रुपया सधले नहीं है, 3 लाख केना हमरा हंसी मांगो से कहू त तोरा अपन दिमाग नहीं है। वह बात करे दीदी, लाज लगी, हम नहीं जीवे मांगे लगी। अच्छा तू चुप, तू चुप सोनी, तू चुप, अस्थिर हो पहले, अस्थिर हो। आ कह के ले दीदी जा राघव तो राघव, हम कह के ले पीठ देखा के जाए, मुँह देखाबो नहीं अब, आ नहीं यहाँ नहीं राखब जाले हम जियब ताले जिंदगी भर रखबी ना दीदी, आ नहीं राखब तो हम जहर लगे ले जहर खा के मर जाए। चुप ना, तू कैला कोनी छे, हम सब सब छीते छी ना, तोरा कहियो ई परिवार के सदस्य नहीं बुझलियो हम दुनू गरा, कोनो चीज के दिक्कत देली हुआ तू चिंता नहीं कर, तोरा मरा उरा के जरूरत न हो, हमरा दुनू कोई के अच्छे में तू मारबे ऐ नहीं, आई से तू हमरे घरे रह, सब दिन राखबी ना, हम सब दिन रखबै। ए तोरा खाना कपड़ा दर दवाई जे होते से सब क्या देबो, ठीक है? आ हमरा कोनो रूम नहीं है, एक रूम एकरा दे दियो, ठीक है? आई के बाद ही नहीं जाते, नहीं जाते, केला जाते? मान लू जब का हां एकर एको रति दुख नहीं बुझल के जी केना कको घर बचेलकै, कते कहिया मेहनत करै छी, किछ नहीं एकर घर वाला बुझलकै, तू मरबे केला ओकरा लागी, हम सब नहीं छी तोरा जहिया तक लै घर में रह के इच्छा तू रह, हम दुनू गोरे तोरा कहियो नहीं जाइला कह ला त भाई कहियो नहीं जाब दीदी। हां आई सब दले रह, ठीक है? अरे तो टेंशन केना लै छै, एहिठाम रह, ठीक छै? अरे बूढ़ भऽ के जे मरि जेबा ना तो हमर बेटा सब तोरा श्मशान ले जेतै। चुपा दियो, चुपा दियो, चल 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 वाली चल चल, तोरा हम रूम में खाना खाइ छी ओही में रही, चल चल। चलो अकेला मनुआल बैठल था। तू सब तो देखबे करे से वो मालिक जे है हमरा घर वाली के कब्जा लेने कते साल से घरे नहीं आबो। अब हम वो मालिक कहबो कथी करी, धनी मनी आदमी है, कुछ कहबो तो पुलिस तुलिस से कह के पिटवा उठवा देते। तो वो सब गांव के सब कुछ नहीं कहे छो। आ वो सब धनिक मनिक है, हम सब कुछ बजे तू अगाड़ी बढ़ा ना, हम सब छिते छी। हाँ हाँ साथ देबो ना तू? हाँ पूरे साथ देबो, तू अगाड़ी बढ़ा ना खाली। सब ठीक छै। दोसर के घरवाली केने के कब्जा के रखते नहीं आवे तो तोरा घरे गलत बात है कि नहीं? हाँ हाँ, चल। बेकारे भगा दिली ओकरा, न खाए के न रहे कुछो के, सब ठिकान रहे छै। सब दिन दोसर कोई बना के खुआब। एते साल भऽ गेल, ओ घरो नहीं आबि रहल है। केना के कथी करू? कोई जो ओकरा मंगा देते, ओकरा तऽ हम भगवाने मानतियै। केना करू, कथी करू, हम समझ नहि आबै।